हेलो नमस्ते। कतऽ छियै हिन्दू भाई और भैया सब? अपना और के धर्म कतऽ जा रहल है, उ चीज देखू। ई चीज लक्ष्मी पूजा के वीडियो है। देखू कि पछाड़ी में भगवान और अगाड़ी में केहन केहन रफ रफ सॉन्ग बजा बजा के डांस कर रहल है और अगाड़ी में आदमी सब बैठ के खुद मजा ले रहल है डांस के। तो वही इंसान सबके कहै लए चाहै छी कि कमती में भगवान के तो साइड कऽ दितियै, दोसर साइड में करती। ई फोकट के लाइक व्यूज के लागी ने जय श्री राम भगवान के नाम पर ने अहाँ सब कलंक छी की? एहन एहन वीडियो पर ओकरा सबके घसीट के ने जिला केस मुकदमा सब करू। खाली जय श्री राम जय श्री राम गमछा पेन्ह के जय श्री राम नहि होइ। एहन एहन वीडियो के आवाज उठाबऽ के लागी ई वीडियो कतऽ के है एंड कथी कहू, ई वीडियो देख के मतलब हमरा लागल कि एहिपर वीडियो बनबऽके चाही, ताहि दुआरे हम वीडियो बनेलियै। जय श्री राम कमेंट जरूर करू।